दीदी, ये दीदी, दीदी उठू ना। ये की करिए, सबके तऽ नीने बतायल छै। एहि मनसँ कतऽ रहि गेली की जानी। ई देखै बुढ़िया के, कुंभकर्ण के बहिन के देखियौ तऽ। बाप रे भाई, एकदम ढेकुरी लगा के बुढ़िया सुतल है सन गोई जकी की कहीं ठंडा नहीं मार देवे एकरा। बाबू ओ बाबू, एको रत्ती बुढ़िया के टेंशन नहीं छै। मस्त अपना पैदरी पकड़ने रहै छै। ई जगह नहीं छूटऽ के चाही। पकड़ले रहिए बुढ़िया, मरबे तऽ लही उठा के लऽ जाइए। सुनत ना? की? इम्हर छियै, इम्हर इम्हर। सुख के नींद सुतै छथि, हिनका किछु नजर नहीं अबैत होतै एखन। की? कहलियै ने कि बेटा एखन तक नहीं अलै ना। तऽ है तऽ की करी अहाँ? होतै कतहु, आबि जेतै। आबि जेतै अपने। कतहु देखै छी, कतऽ देखियै, कतऽ कतऽ खोजियै हम, कतऽ जइयै एते रातमे? दीदी से पूछली, ओ कहै छथिन हम नहीं जानै छी। कतऽ देखियै, कतऽ नहि, की जान गेलियै एते रात के कतऽ गेलै या कतऽ गेलहुँ? की हो गए? कतऽ से बजलै? पीछा घूम के देख ना गए। ए बाप। ये में गे, ये में की करै छी अहाँ? ए बाप रे। आँय? के हवा लगाया गए। हवा लगैया? हम जो होइ छी दूरा दरवाजा झाँप ना गए। गए के माँ के पाला के बारे में तो नहीं पता हो। हाँ, अहाँ के पाला लगैया? उठू त, उठू ना। नहीं नहीं नहीं। ई देखियौ त, ई कार्टून में घुस के की झाँप करै ना छै? गए। मनसा के झाँप ना गए। क्या झापू? निकलू बाहर। के माघ के पाला बहुत खतरनाक होय है। हाँ त बुझाली? सब के पड़ै छै ई पाला। समाचार में सुन लिए हन जे 6 आदमी के मार देलकै हन आ जहिना मारलकै तहिना ओकरा अंग के टेढ़ कऽ देलकै हन। तू चाहे छा कि हम से के पाला मार दिया? झपना गए, बाप रे। रे मोनी मात्रा, बाहर निकल न। आय? बाहर निकलू ना ये। आय तऽ कहाँ जा कम रह गए घर में? ना। एको गो हौ का कम्बल? त अहाँ त ई कार्टून में घुसि अरे आयल छी। एकटा कम्बल बुढ़िया हौ दफने। तू ठिठुआइत रहै छ, हमहूँ ठिठुआइत रहै छी। उठू ने, हमरा एकटा बात रहै कहै। यहाँ कार्टून के तोर में सिपा नहीं लगै। सुनू ना, उठू ने, एकटा बात कहै छी। कहलहुँ कि अहाँ तही में नुकायल छी। हाँ। आँय? आ हम अकेले उमर ठिठुरै छी। हम कतऽ जाउ? हमरा जे कहीं मार देते हवा तऽ हम की करब? आय? बाप रे, निकालू ना। नहीं, हमरा हवा मार देत। की मैं ना हाँ। बड़ा गहरा नींद में सुतल छथिन तऽ कम्बल लऽ लेतियै ने। मैं तऽ आधा रात सुति रहलथिन अपन, आधा रात ठीके हम कहै सैम छै। सुततियै कम्बल में की। ठीके कहै छै। चलू ने। जल्दी ला खींच का। के नहीं मुड़ी मतरा घुसलै एहिमे। हाँ, बाप रे, गे पाला खोसै है गे। हटा इधर। ओने पाला सबके लगै छै। ए। एमे रख दियौ। केना घुसि गेला? इधर ला। हाँ। चल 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 चल, बढ़िया ज्यादा फन्ने हौ, जकरा भोग नहीं हुए देबै कमल। जा, चुपे चापे चलू ना। मेरे औरत महोदय जी, लभ का उद्घाटन कीजिए। हाँ, ओ सुति रहलै हन, भाइयो भाभी सुति रहलै हन। आ बतैयौ, हम कतऽ जइयै? आब तऽ एकरा एते शौक से हम किनली है 100 मे कि कपड़ा खींचम, आ तब एकरा देखियौ, एतऽ छोड़ि देलकै हन। एकरा तऽ मोन कोइ होइए चोरिए कऽ बाप रे। फेंक देलकै। हाँ, बाप रे, ये मगिया तू केना कर छा गया? बाप रे बा। आ ये। बाप रे। एतऽ की करै छियै ये? ई सुतै के जगह है जे सुतल छियै एतऽ के पर? झापना के, झापना के के सिपा की मार अहाँके देत के। घर नहि है सुतला जाय, अहाँ एतऽ सुतल छियै? के घर के मार ना गोली। चलू ने। सिपा मार देत गे। सिपा मारि देत। ठंडा के दिन में लोग सटि के सुते है, अहाँ हटि के एतऽ पर सुतल छी। बाप रे, खेंगरा हो। नहि, सिपा मारत। खेंगरा हो, ओढ़े वाला हो। ओढ़े वाला माइ ले ले है, एकेटा है। तो फिर माई लेने है तो फिर माई से केना लेबी? तो बुढ़िया पहले से जबार नहीं है। ये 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 गे मोगी, हम कहाँ जाम के? चलू ने, माय से खेंगरा मांगि लै छी। बुढ़िया खेंगरा देते जे? हाँ देतै, हाँ देतै। हम मांगि नहि देतै कि हम उठा के लऽ जेबै। चुपचाप चलू। उठा के लोए भी। हाँ, माय सुतल है। नहीं देतो गे, बुढ़िया जबार नहीं है कन। नहि जबार नहि, चलू। बाप रे, यो देखी। ये माय तो उघारे सुतल है, कहाँ है खेंदा ये? ना बुढ़िया कहाँ रखने है गे? इहो से बुझाय खेंगरा गायब हो गेल है गे। लगे है कोई चोरवा चोरा के लग गेलै खेंदा ये। नहीं गे, हमरा लगे हो कि तोहर कहीं भैया भौजी तऽ नहीं लग रहो। हाँ, ठीक है, चलू तऽ देखै छियै। चल देखै छियै कोनो वहाँ पर कहीं। भैया तऽ भैया बुझियो नहि। देखी तोहर भैया भऽ जाय के उधर जाके देख ले, कहीं तोरा से भऽ जेतौ। देखी ना, देखी, चलो उधर। के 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 के। तोड़ि देलक ये, तू बजल खसल खेंदा के। रामी अधूरा मना लिहल जाय। केन जार लगलै के माय, हमर खेनरा के लऽ गेलै। अगे माय, गे माय, बुझाइ लऽ गेलै की कोई खेनरा। केहन जार लागल देह पर से, खेनरा के उठा के लऽ गेलै। देखिए कनि, के लऽ गेल खेनरा? ढोरबा, बाप रे बाप, कते जार लगै छै! के लगे रे? ढोरबा रे, रे ढोरबा। के छै गे? रे। के छै? रे, हमर खेनरा के लऽ गेलै, लऽ गेलै, ओढ़ने छलियै से। ये। हैं? बुढ़िया के खेंगरा तऽ अपने सब लायल छलियै। ओके, अपना से तऽ ले रही, लेकिन अपना लंग से के लऽ गेल गे? की जाने गेलियै। जे हमर खेनरा लऽ गेल होतै ने, ओकरा भरि दे नचनी भऽ जेतै। ना, एना नहीं गाइड पड़तुन, कोई तो अपने घर के ले ले हेतै की। ठिठुआइ छी जार से हम। एना नहीं करी अब। ठीक है, तऽ कहै हमे जे माय के देह पसल के ओकरा तऽ खोजली फरबे करतै, बुझली? लेकिन हमरा देह पर से जे लऽ गेलै, ओकरा चिल्लर फटतै जे माय ठुकरबा धऽ लेतै। कते जार होइए हमरा। के लऽ बज्जर गेलै? खसलै देह पर, लऽ गेल खेनरा उठा कऽ हमर। कोई दै छी। बज्जर खसि जेतै हमर। माँ के जार ने के लऽ गेल खेनरा उठा कऽ? बाप रे, चल गे। नचनी भऽ जा, भरि दे खेनरा लऽ जाय बला के। चलो चलो, देखै छी जा। यो देखही हैं? घिच रे, जार होइए बज्जर। गा छौरी, गा फुलिया। है, के छियै? आ चलो जा ना, बाजी, सरवा सुतै के दिअ ना। देखी ई वा घुसिया लौ है खेंडा में। चैन से गै, सुते न दे। गै, तोरा लाज शरम नहि होइ हौ हैं? ई जे खंडा अजबार के दुनू प्राणी पड़ल छी आ हम सब ठिठुरि रहली हन, ई कोनो बात भेलै गे? तोरा ससुराल में रहे के चाही। अरे आके तऽ बौआ के जाय तू डिस्टर्ब कर रहल हन। ई तऽ बुझै छी कि घर में एके गो खेंडा है। भैया हो, जार लागै छलै ने से लो। ये तऽ जार लगै छल अहाँके, तऽ अपना सासुर में रहती, गरम गरम खैती आ गरम आ गरम तू एला तऽ एला। सुनू ना। एक ने एकरा से लोकैली गे। अखन सीधा कर मतलब भिनसा चल जा तू ससुराल। देले ना गे, ठंडा लगैया। लगैया खेनरा, खेनरा करै छै ई सब। के साथ सुतबै। गे गे, तोरा ई बात ठीक बुझाय है हैं? ई हमर बाप नव की जे है जा से ठिठुर रहला, तू खेंडा लगा चल आला। छोड़ ना। मैं दऽ देथु ना। ना खेंडा। हाय, अहाँ नहि बुझै छियै, बुढ़बा मरबाके मरि गेलखिन। कहलखिन कि हम तऽ जाइ छियौ, हमरा यादमे खेनराके समेटके तऽ रखिह। तहियासँ हम खेनराके समेटके रखै छियै आ बुढ़बाके यादमे हम इएह ओढ़ि कऽ सुतै छियै। ले। केना दऽ दियौ? ले तू रख खेंडा। तू चाहे छै ना कि दूटा लाश से घर से निकले आ? केहन बात? रख, रख तू खेंडा। नहि रे बेटा, नहि, एहन बात नहि बजी। तू रख। हमरा कनिया के सिपा मारतै आ हमरा पाला मारतै आ तू चाहे छै ना कि हम मरि जाए, तऽ तू नहि। रख खेंडा। नहि नहि रे बेटा। रख तू खेंडा, तू रख। नहि नहि, सुन ना, सुन ना, ले ले। बात के तू बुझ जे हमरा कुछ भऽ जेतौ, तोर क्रियाक्रम के करतौ? हाँ। आँय? तोरा कंधा के देतौ? हाँ। बुढ़ारी में सेवा के करतौ? के करतै? आँय? हाँ। जिंदा रहबो तब ना गे। हाँ, नीक बजै छ बौआ। ल ल, ले जा। ला। ले जा हे, लेकिन नीक से रखिए, माटि नहि लागै। एह एकटा बुढ़बा के निशानी छै। एकदम नहीं लगतौ माटि। चलू। मैं बैसाख महीना एकरा सरफ में धो देबै। हाँ। चलू। चल। बाप रे ठंडा लगल है। आबि गेलहुँ अहाँ सब। कखन से हम सब बैसल छी। एतऽ आके बैसल है। इंतजार हम करै छी कखन से, लाउ खेंगरा लाउ। हम और हम बुझै छलै कि खेंगरा यहीं पर एते घुरि फिर के। अरे बाप। आ ये त खेंगरा ही ले लो ना। हां, उठो बिछौना पर अहीं के गरमाइले। हम उठि नहि सकै छी हरगिज नहि। हाँ, उठू ना। ये एक तर त छोड़ू। हम दुनू प्राणी सुतब। ई ई जगह पर घाट जगह बैसल छथिन, हिनका दनाइ नाम के चीज छै जे भाई भौजाई हमर एतऽ ठिठुराइया, अहाँके मलकाइन जकी बैसल छियै। अहाँ सबके एको दिना शर्म ई छन नहि है कि ननद- केकरा लाज लगतै? ननद- किया हमर घर या अहाँके घर या? हाँ ये हमर ई बाप के घर ता। ये, हमरा जब तक मन होय तब तक रह। तऽ बाप मदारी बियाह दारू छोड़ देलक तऽ जब तक घर है तब तक जा। चुप रह। हमरा नहीं लगैया कि हिनका घर पर कहियो करकट चढ़ऽ वाला छनि। ई ई चाल रहतनि पेट पोसुआ वाला आ अथी गेंडा छीने छोनी करे वाला, कहियो अहाँके घर पर करकट नहीं चढ़त। ये भाभी, एना किया अहाँ बजै? आ चढ़ो चाहे नहीं चढ़ो, अहाँ चाहे काल्हि खन चलि जाउ या नहीं देबै। चल चल भैया। चलू, अहाँके जे मन में अबै से भैया करू। ठंडा दे दो ना, दिमाग में ठंडा मार देलकै हन यौ। दिमाग में ठंडा ठंडा मारि। देख लियौ, हमरा मार दे से मार दे, लेकिन बाप रे एकरा बाप। घर वाला के नहीं मारे ठंडा। दुनिया दिमाग में। घुमलिए, हम नहीं देखलिए, हम खबर भात नहीं देखली। नहीं नहीं। खेंगरा लाउ ने ठंडा। हम ठंडा या नहीं या खाते। कुटुम, अहाँके तऽ लाज होबऽ के चाही कम से कम। उ गबल खाट छथिन तऽ अहाँके तऽ लाज होबऽ के चाही। अहूँ लाज धो के अथी सिथुआ में पी नेने छी। आ अपन देह पर से चद्दर उतार के दो। दऽ दे है। ककरा दै छै जकरा विचार होइ दादू छै? हम अपन वाला नहीं। हाँ? दादू हम छै ने अपन वाला, एकरा के सूद दे दे बनू। दे देना भैया। का एकटा लड़किए वाला उ छी। निर्लज हो गेलै तऽ अहूँ भऽ जायब। नहीं देख ओ भैया। केना लड़ै ओ छै? भैया। दियौ। देखै छियौ, दे देना। केना लड़ै छै? ओ भैया, दे देना। नहीं ओ भैया, खाना ठंडा नहीं लगै देबै। हो। हम नहीं देबो ठंडा। ओ दे ठंडा देना में भैया। कछुआ है, दऽ दिअ ना। हम नहीं देबो ठंडा। बारह। देबो लाश। लाश गिरेबै तऽ खून के धार बह गिरा देबै जे कहि देलियै। जबरदस्ती जबरदस्ती। कोर्ट नहि देबै तऽ बुझै छियै। भैया, ठंडा तो थोड़ा। अभी बात के के समझा दे। हाया कोर्ट के सुप्रीम कोर्ट चल लेबो हम, चल लेबो हम। छोड़। की हो गए? कथी नहीं एला तू? सब लोग सुति रहले गांव घर में आ तू टहल रहला है। अरे बौआ, तोहर बाबू हमरा सपना में हाँ बड बात कहलखुन। कहलखुन कि खेनरा जे जो तोरा देलियौ से की केला ओ घारे छै जे लऽ के आ खेनरा। ताहि दुआरे एलहुँ, हमरा दऽ दे, हमर खेनरा दऽ दे, नहीं तऽ बड बात कहत सपना में फेर। बड जार होइया। दिल के अरमां आंसुओं में बह गए। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।